सार छौड़ा सबके शरमो ने लगे छै एको रती। सार सब जे है ने, सार सब शहर परदेश कमाए कमा आवे छै अपन। तैयो कहे छै बहिन सिगरेट पियाबा चाचा सिगरेट। रे बहिन नहीं त सार सब शरमो ने होय छो कनिको। शांति से एको रती ने कखनो पिया दे छै। बहिन चोद कते आय आराम से पियो बैठ के। चोरी के छौड़ा सब एकदमे ने सिगरेट उगरेट पिया दे जाय छै कनिको ने। कहता हमरा सार कहियो ढंग से एक महीना से सिगरेट नहीं पी पेलू हम। जखन के हाथ में जे देखैया तखन के मांगऽ लगैया, जएह करैया। हम तऽ आदमी से परेशान छी एखन। हमरा मोन होइया आइ कनि आराम से जे है कनि सिगरेट पी रहल छी। हाँ बाप रे बाप, छोड़ा सब एकदम हमरा परेशान कऽ के छोड़ि देने छल सिगरेट खातिर। यहाँ सिगरेट हम कते आराम से अखन पी रहल छी। देखो तो सार सबके जेब में पाइ रहत बार नहीं, सिगरेट पियाबऽ राज नहीं आबऽ खियाबऽ। सार सब कतऽ से चलि अबै है की पता। अरे कहिया रे रो रो छोड़ा, की हाल चाल छै काका हो? ठीक छै, बैठ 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 बैठ। और सब बढ़िया है? हाँ बढ़िया छै। कहिया आयल? भऽ गेल अयला 4-5 दिन। अच्छा अच्छा, और बढ़िया कुशल मंगल? बढ़िया। सिगरेट कात में आबि के पियै छै, की बात छै? आरो की कहियो, हम तऽ सएह चीज से डरै छलियै, सएह भेल। सएह चीज से डरै छलियै हम। देखी जे छोड़ा सब जे है पाइ ताइ रहतो नहि। से तऽ हेबे, से तऽ हम अपने छियै। 10 दिन भऽ गेल अयला, पाइ नहि। सिगरेट पियाबऽ पहिले, तकर बाद बात करै छियै। हम जेबो नहि करै छियै बाहर ताहर। देखी कनि मनि कमाइ छियै। आब तोहूँ वएह सिगरेट हम ककरो से लेलियै माँगि के, ओहो तू माँगि रहल छी हमरा से ले। लेकिन आब की कहबऽ, छोड़ा सब गाँव में बिगड़ि गेल है। बम्बई में रह लगलियै ने काका, बोला गाँव तऽ गाँव में रहितियै तब कनियो तऽ लिहाज कर, बड़ छोट के कनियो तऽ लिहाज कर। से तऽ है, लेकिन आब की करबऽ। तू सब बम्बई रह लगली, आब तोरा सबके सामने में हम की कहबो। ताहि दुआरे जे है चल। से तऽ बात सही छै, लेकिन सब बात जे है विचारे कनि कर। अखन शादी विवाह भेलो गो। से तऽ हाँ बात सही छै। देखते तऽ की कहते कि छोड़ा के सिगरेट बैठ के पजरा में पीबै छह। कते बड़का बात है बता। तोरा कोइ नहि किछो कहतो, इज्जत के धजिया उड़ि जेतै। से तऽ सही बात छै। और काका और सब ठीक छै? और सब बौआ बड़ बढ़िया छै। रोपनी उपनी भऽ गेलक नहि गाँव सबमे? कहाँ देखै छी ने पानि के कते। पानि तऽ हेबे नहि होइ छै बोला, पूरा दहला गेलो सब बिया। से तऽ छेबे छै बोला। अपना गाँव में अखन बहुत अथी भेलक हँ बोला, की करबऽ भाई। हमरो गाँव में आबि गेल पानि। और काका और सब बढ़िया ने तहन? और सब बड़ बढ़िया। आब की करबऽ, जमाना उल्टा भऽ गेल है, ताहिके लेल माफ करियऽ। तोरा से सिगरेट माँगि के पी लेलियै बोला ने, लेकिन की कहबऽ बम्बई में रह लगलियै। और अहाँ सबसे भाई निवेदन, यदि वीडियो नीक लागल हैत, बढ़िया लागल हैत, तऽ वीडियो के लाइक करबै, शेयर करबै, सब्सक्राइब करबै। और ई हमर राजकुमार जी, हम मुकेश, हमरा पाछा जे कैमरामैन यऽ राकेश जी। और चैनल के जरूर अहाँ सब सब्सक्राइब और शेयर करब, ठीक छै? और एहने एहने वीडियो लऽ के अगला बेर जरूर आयब। धन्यवाद।